नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। लोकसभा चुनाव के परिणाम आइ छै और पूरा देश में कौतूहलता छै। अब की बार 400 पार के जे बात छलै से प्रायः नहि देखना जा रहल छै। और दोसर एकटा और बात जे भारतीय जनता पार्टी जे लगातार 14 और 19 में पूर्ण बहुमत अपना दम पर अनने छलैए सेहो नहि भेटैत नजर आबि रहल छै। मुदा बिहार के जे 40टा लोकसभा सीट छै ताहिमे मिथिला जे छै से डोमिनेट कऽ रहल छै एन डी ए के लेल। आओर मिथिलाके केन्द्र अर्थात दरभंगाके जँ बात करी तऽ दरभंगासँ सांसद गोपालजी ठाकुर छथि आओर 13 राउंडके एहिठाम गिनती भऽ गेल छै। 1,32,000सँ बेसी वोटसँ 1,32,832 वोटसँ जे छै 872 माफ करब वोटसँ आगाँ छथि। आओर लगभग लगभग आब समय जे छै से 1:35 भऽ रहल छै और एकरा ट्रेंड मानल जाय जे ट्रेंड प्रायः आब सेट भऽ चुकल छै। बहुत बेसी बदलाव ओहिठामसँ हमरा सबके नहि देखना जा रहल अइ। जे अन्तर हेतै ओ जीत हारमे जे अन्तर हेतै सएहटा अन्तर हेतै, लेकिन जे ट्रेंड छै ओ सेट भऽ गेलै। गोपालजी ठाकुर हमरा सब सङ्गे छथि। गोपाल भाई, बहुत बहुत स्वागत अहाँके। बहुत बहुत अहूँके धन्यवाद। रुझान ई देखना जा रहल छै, जीतके तरफ अग्रसरित छी, लेकिन अब की बार 400 पार नहि होइत देखना जा रहल छै। देखियौ, एखन तऽ 12-13 राउंडके ही गिनती भेलै हन आओर हर विधानसभामे 23 राउंड लगभगके गिनती होना छै, तखन आधा काउंटिंगके रूपरेखा बाँकी छै। तैँ एकरा एखन अहाँ नहि मानि सकै छी जे देशके यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र भाई मोदी कहलखिन अब की बार 400 पार, तऽ निश्चित रूपसँ ओ जब अन्तिम रूप लेतै काउंटिंगके तऽ ओ 400 पारो हेतै। आओर जाहि संसदीय क्षेत्र दरभंगा आओर मिथिलाके केन्द्रके बात केलहुँ हन, तखन 13 राउंडमे 1,32,000 लगभग हजारके लीडिंग हमर भऽ चुकल हन। आओर हम पहिलो इंटरव्यूमे अहाँके कहने रही जे दरभंगा संसदीय क्षेत्रमे कोनो लड़ाइ नहि छै, एक औपचारिकता बाँकी छै जे 4 जूनके पूरा हेतै आओर हम जीतके सर्टिफिकेट लेब। तऽ आब ओहो समय दूर नहि छै, समय 4 बजे तक 5 बजे तक ओ सर्टिफिकेट हम लेब। आओर एहिठमक जे जीत छै सम्पूर्ण मिथिलाके, तऽ निश्चित रूपसँ जगत जननी जानकी माँ जगदम्बा सीताके ई मिथिला धरती अइ आओर देशक यशस्वी प्रधानमंत्री 500 साल बाद अयोध्याके भूमिपर आइ भव्य आओर दिव्य मन्दिरके निर्माण करौलनि आओर प्रभु श्री राम माँ जानकीके स्थापित कयलनि, तकरे ई मिथिलाके हम मानब जे एकर रिजल्ट छै। आओर नरेन्द्र भाई मोदी जे विकास मिथिलामे कयलनि भूतो न भविष्यति, तऽ ओ विकासके भी जीत मानल जा सकैए। आइ बहुत लम्बा बात एहिपर नहि करब, लेकिन एखन जे ट्रेंड सेट भऽ रहल छै, नीतीश कुमार 16टा सीट पर एहिठाम लड़ल छलाह हे, अपन सीट लगभग लगभग बचबैत नजरि आबि रहल छथि। आओर आखिर एहन की भऽ गेलै जे भारतीय जनता पार्टी पिछड़ैत नजरि आबि गेलै? जे तमाम तरहक जे पोलस्टर छलाह हे, हमरो सभक ई अनुमान छल जे भारतीय जनता पार्टीके सीटमे कोनो बहुत बेसी चेंजेस कमसँ कम बिहारमे नहि हेतै आओर देशोमे जे ओकर 303के जे अपन आंकड़ा रहै ताहिठाम तक पहुँचतै, लेकिन तमाम तरहक आंकड़ा जे छै से ध्वस्त होइत नजरि गेलै। आओर ओहिके बाद जे विपक्षी दल छथि हुनका लोकनिक कथन छनि जे चाहे ओ नीतीश कुमार होथि या चंद्रबाबू नायडू होथि, ओ साँझ तक पलटी मारता आओर एहिठाम इंडिया गठबंधनके सरकार बनतै। देखियौ, ई तऽ अपन अपन मनक लोकक विषय होइ छै। जिनका जे समझमे अबै छनि बाजै छथि, बाजता। एहि लोकतन्त्र पर ओतबी तऽ आजादी छै, लेकिन एहन कतहु कोनो विषय नहि छै। निश्चित रूपसँ एन डी ए माननीय बिहारके मुख्यमंत्री नीतीश कुमार जी एन डी ए मे छथि, रहता आओर एहिमे कतहुसँ बदलाव होइवला स्थिति नहि छै। ई सब एक ढकोसला, एक ओकरा की कहब जे ख्याली पुलाव। हँ, पुलाव पकबै छथि। तऽ एहन नहि कोनो विषय छै। एन डी ए के पार्ट माननीय मुख्यमंत्री जी नीतीश जी छथि आओर ओ रहता। जी। अहाँके लगैए जे बिहारके जे राजनीति छै एहिठामसँ 25 तक आब ओ दबाववला पॉलिटिक्स जे डी यू के तरफसँ भऽ सकै छै या फेर कोनो बदलाव हमरा सबके देखैत भेट सकैए? हमरा एहन कोनो नहि लगैए। तऽ ई छलाह है गोपालजी ठाकुर। आओर जाहि हिसाबसँ ट्रेंड बढ़ि रहल छै ओहिमे हम वएह कहबे केलहुँ हँ जे एहिठामसँ एकटा ट्रेंड सेट भऽ गेल छै आओर एहिठामसँ जीतके कतेक अन्तर होइत छै ओ सिर्फ देखनाइ बाँकी छै। आओर मिथिला लगातार बढ़िआँ कऽ रहल छै एन डी ए के लेल आओर जतेक उम्मीदवार सब विजय भऽ रहल छथि तिनका सबसँ हमरा सब बातचीत करबे करब आओर इन्तजार करै छी जे कतेक कालमे एहिठामसँ रिजल्ट निकलै छै आओर ताहिके बाद फेर बातचीत कऽ कऽ बातचीत लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। बहुत बहुत धन्यवाद।